माँ भगवती दुर्गा के 9 रूप अर्थात शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी एवं सिद्धधात्री के पूजा दुर्गा पूजा में कयल गेल। नवरात्रा अर्थात दुर्गा पूजा कलश स्थापन दिन से शुरू भेल, जाहि दिन भगवती के शैलपुत्री रूपक पूजा कयल गेल। दोसर दिन ब्रह्मचारिणी, तेसर दिन चंद्रघंटा, चारिम दिन कुष्मांडा, पांचम दिन स्कंदमाता, छठम दिन कात्यायनी, सातम दिन कालरात्रि, आठम दिन महागौरी एवं नवम दिन भगवती के नवम रूप सिद्धधात्री के पूजा अर्चना कयल गेल अछि। आइ दशहरा अछि अर्थात विद्यादशमी थिक। भगवान राम आजुक दिन रावण के मारने छलथि एवं देवी दुर्गा 9 राति और 10 दिन युद्ध केलाक पश्चात महिषासुर के हरौने रहथि। दशहरा के झूठ पर सच के विजय के उपलक्ष्य में मनाओल जाइत अछि। आजुक दिन लोकसभ शस्त्र पूजा सेहो करैत छथि। आजुक दिन सँ लोकसभ नवका काज जेनाकि अक्षर लिखनाइ के प्रारंभ, नवका उद्योग के प्रारंभ एवं गृहस्थ लोकनि फसलक बिया बाउग सेहो करैत छथि। एहन मानल जाइत अछि कि आजुक दिन जे काज शुरू कयल गेल जाइत अछि ताहिमे लोकसभके अपेक्षित सफलता भेटैत छनि। आजुक दिन रामलीला सेहो होइत अछि जाहिमे रावण वध कयल जाइत अछि। पुरनका समयमे राजा महाराजा सब अपन जीतक प्रार्थना कऽ युद्ध लड़बाक लेल जाइत छलाह। आजुक दिन सब ठाम मेलाक आयोजन कयल जाइत अछि। मिथिलामे आजुक दिनके जात्रा सेहो कहल जाइत अछि। आजुक दिन मैथिल लोकनि पूजा पाठ कऽ जयन्ती अपन टीकमे बान्हि कऽ चूड़ा दही खा कऽ कोनो दोसर ठामके लेल यात्रा करैत छथि। एहन मानल जाइत अछि जे आजुक दिन नीलकंठके दर्शन मात्रसँ यात्रा नीक होइत अछि। एतबे नहि अपितु पूरा बरख भरि लोक सबके यात्रा नीक होइत छनि। मिथिला तक दिससँ सम्पूर्ण मिथिलावासी अर्थात मैथिल केर यात्रा अर्थात दशहरा अर्थात विजयादशमी के हार्दिक शुभकामना। आजुक दिन हमसभ अपन अन्दरसँ पाप, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, आलस्य केर निकालि कऽ रावण संगे जरा दी। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तकसँ।